जय मिथिला जागू मैथिल में अपने सब गोटा के स्वागत है। आइ हमरा संग मिथिला राज्य निर्माण आंदोलन में सब गोटे दिल्ली पहुंचल छथि और दिल्ली से एखन जे छै से सब गोटे लाइव छथि हमरा सबके बीच में। तऽ आउ हिनका सबके संग जे छै से विभिन्न बातचीत करै छी। जयप्रकाश जी बहुत बहुत स्वागत है। जी जी बहुत बहुत धन्यवाद, आभार अपने के। अनिल चौधरी जी अहूँ के बहुत बहुत स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद भैया अपने के। सुनील झा एमएसयू जिला प्रवक्ता अहूँ के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अमन सक्सेना जी अहूँ के बहुत बहुत स्वागत है। और संग संग हमरा सबके बीच में सुमित मोघटिया जी छथि, हुनको बहुत बहुत स्वागत है। आइ जहाँ तक देखल गेल है पूरा दिल्ली जे छै से एमएसयू के कार्यकर्ता सब भरल है और मिथिला राज्यक नारा से गूंज रहल यऽ। एखन वर्तमान में अहाँ सब सब गोटे दिल्ली में छी और अहाँ सब मिथिला राज्य निर्माण आंदोलन के लऽ कऽ लगातार अग्रसर छी। एहि विषय पर में अहाँ सब की कहऽ चाहबै? जयप्रकाश जी अपने से शुरू कयल जाय। हमर माइक सबके बंद जे करियौ प्रकाश आंदोलन जी के माइक। मिथिला राज्य के लऽ कऽ अपने के जानकारी दऽ दी, आइ से पूर्व जखन 1300 वर्ष पूर्व अहाँ जेबै तऽ देखबै मिथिला राज्य ने मिथिला देश छलै, जकरा मिथिला देश के नाम से जानल जाइ छलै। लेकिन आबै वाला समय में मिथिलांचल के संगे भेदभाव कयल गेलै, देश के राज्य तक के दर्जा नहीं देल गेलै और एक साजिश के तहत पूरा मिथिला के जे मिथिला धरोहर छलै, पूरा विश्व में विख्यात छलै, ओहि मिथिला के भुखमरी, कुपोषण, बेरोजगारी के लेल मजबूर कऽ देल गेलै और मिथिला से पलायन करे के लेल, दर दर के ठोकर खाय खाय के लेल मिथिलावासी के मजबूर कऽ देल गेलै। लेकिन एगो एहन संगठन मिथिला स्टूडेंट यूनियन एलै हन वर्षों बाद मिथिलांचल में, जे मिथिला हित में सोचे छै, मिथिला के जे 8 करोड़ आम आम छै ओकरा बारे में सोचे छै, मिथिला विश्वविद्यालय के बारे में सोचे छै, मिथिला राज्य के बारे में सोचे छै और माँ मिथिला माँ जानकी के बारे में सोचे छै। तो हम सब दिल्ली पहुंच गेल छियै। आइ 18 अगस्त छियै, 21 अगस्त का हमर सबके घोषणा छै जे संसद भवन के हम सब घेराव करबै। तऽ निश्चित तौर पर अपने मीडिया बंधु के हम ई जानकारी दऽ देल जाय जाइ छी जे एखन तक जे हमरा मिथिला के नेता, मिथिला के जे चाटुकार नेता सब ये ओ ठके के काज केलक, हमरा सबके ऊपर सिर्फ वोट के राजनीति केलक। बिहार के माननीय मुख्यमंत्री कहै छथिन मिथिला के विकास के बिना बिहार का विकास नहीं हो सकता है, लेकिन वो एगो बात कहे छथिन मिथिला को हमेशा हम छोटे भाई की तरह मानते हैं। तो आप जखन कह चाहे छियन एतुका मुख्यमंत्री सँ, एतुका नेता सँ, जखन अहाँ मिथिला के अपन भाय मानै छियै, जखन मिथिलांचल सँ एतेक अहाँ के प्रेम यऽ, तऽ अहाँ किया मिथिला के मजदूर के जग मजदूर बना कऽ छोड़ि देलियै? आइ किया मिथिला में बंद पड़ल छै चीनी मिल, जोट मिल, तोत मिल, पेपर मिल? एकर जिम्मेवार किया छै? आइ बिहार के विकास भेलै, मगध गंगा के ओहि बगल विकास भेलै, लेकिन गंगा के एहि बगल मिथिला के एखन तक कोनो तरह के विकास नहि भेलै। एगो ओवर ब्रिज के लेल दरभंगा तरस रहल छै, नाला निर्माण के लेल तरस रहल छै। तऽ एवं प्रकारे जे छै मिथिला स्टूडेंट यूनियन जे पूर्व घोषित कार्यक्रम के तहत घोषणा केने छै जे 21 अगस्त का संसद भवन में मिथिला के पावर देखेबै, तो हम तमाम मिथिला स्टूडेंट यूनियन आइ हजारों के संख्या में दिल्ली पहुंच गेलिए और काल्हि पुनः हमर सबके पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष हमर सबके गार्जियन अविनाश भारद्वाज दादा के नेतृत्व में हजारों सेनानी फेर दरभंगा मधुबनी से दिल्ली कोच कर रहल छै और 21 तारीख का 10,000 के संख्या में मिथिला के मजबूती देखेबै, मिथिला राज्य लऽ कऽ एबै, मिथिला से भुखमरी, कुपोषण जे छै, बेरोजगारी छै, अशिक्षित शिक्षा छै ओकरा दूर करबै। एहि के लऽ कऽ मिथिला मिथिलासँ तमाम मिथिला स्टूडेंट यूनियन के सेनानी दिल्ली पहुंच चुकल छथिन। आब दिल्ली में क्रांति हेतै, दिल्ली में आब कोनो तरह के भेदभाव नहि चलऽ देबै। बहुत बर्दाश्त कर लेलियै, आब मिथिला राज लऽ कऽ रहब। अहाँ सबके की बुझना जा रहल यऽ एखन जे दिल्ली में अहाँ सब पहुंचल छियै तऽ की बुझा रहल यऽ जे मतलब अहाँ सबके ई आंदोलन पर मे जे छै से यथाशीघ्र एहि पर मे कार्रवाई हेतै या अहाँ सबके जे छै देखियौ से आगा आगू फेर आश्वासने दऽ कऽ छोड़ल जेतै जे पहिले से होइत एलैया? नहि नहि, आश्वासन पर मिथिला स्टूडेंट यूनियन आइ तक नहि भरोसा केलकै हन। जखन आश्वासन पूरा भऽ जाइ छै ताबे तक हमर सबके काम देखने हेबै। एम्स के मुद्दा उठेलियै, जाबे तक एम्स के शिलान्यास नहि करवा देलियै ताबे तक शांति से नहि बैसलियै। एयरपोर्ट के मुद्दा उठेलियै, जाबे एयरपोर्ट नहि दरभंगा में खोलवा देलियै ताबे तक शांति से नहि बैसलियै। तऽ जेनाहिते मिथिला में हमसब एयरपोर्ट और एम्स दे के काज केलियै हन, तेनाहिते यदि मिथिला स्टूडेंट यूनियन दिल्ली पहुंच गेलै हन तऽ अहाँके भरोसा दियाबै छै, आश्वासन से आब काज नहि चलतै। हमरा मिथिला राज्य चाही, ओ जाहि तरह से हमरा भेटतै ओ सब तरह के हमसब जे छै से अपन कला अपनेबै, सब तरह से आंदोलन करबै, सड़क पर उतरि कऽ लोकतांत्रिक तरीका से कोनो तरह के हमसब उपद्रवी वाला काज नहि करबै। आ दिल्ली स्टेशन पर अबिते देरी हमरा सबके प्रशासन 2-3 स्टेशन पहिले से रोकनाइ चालू कर देलक, पोच पाछ केनाइ चालू कर देलक। हमरा सबके सीना 56 इंची के भेल जे नहि, मिथिला के सत्ता डोलि रहल छै, स्वतंत्रता सेनानी के खुलते देरी दरभंगा से मिथिला राज भेटतै। जै तरह दिल्ली पहुंच गेलियै तऽ आब जाबे मिथिला राज के फैसला नहि भऽ जेतै ताबे दिल्ली से वापस नहि जेबै। अहाँ सब 21 तारीख के इंतजार करियौ, मिथिला के हक दियाबे के लेल मिथिला दिल्ली एलियै हन तऽ हक दियाए के जेबै, मिथिला राज लए के जेबै। आश्वासन से काज नहि चलतै, लिखित रूप से देबऽ पड़तै। पुनः आबै छी जयप्रकाश जी अहाँ लग में। सुनील जी, अहाँ जिला प्रवक्ता छी और एहि के बारे में देखलहुँ यऽ जे मानि लिअ मिथिला के विभिन्न जिला से आदमी सब एहि चीज के समर्थन नहि कऽ रहल छथि, ताहि पर में की कहऽ चाहबै अहाँ? सबसे पहिले तऽ जागू मैथिल के दर्शक और संचालक के बहुत बहुत धन्यवाद जे हमरा सबके ई आवाज के बुलंद करे में अपन सहभागी बनला। रहले बात तऽ मिथिला के सब जिला किया नहि एकर साथ दै छै, अहाँके अवगत करा दी कि लगभग सब जिला हमरा साथ दऽ रहल है। अहाँके ई पता हैत कि मिथिला के आवाज बुलंद करे वाला मात्र एगो मिथिला स्टूडेंट यूनियन या मिथिलावादी पार्टी छै, आ जएह एकर जिम्मेदारी लेतै वएह ने आवाज उठेतै। तऽ ई बुझि जइयौ कि मिथिला स्टूडेंट यूनियन आ मिथिलावादी पार्टी के हर एक जिला जे अहाँके गंगा के उत्तरी भाग में मिथिला छै ओहिमे सेनानी छै और हर सेनानी आवाज उठा रहलै हँ। एहिमे लेकिन देखल ई गेल यऽ जे किछु सीमांचल के तरफ के जे छै से व्यक्ति सब एहि चीज के में समर्थन नहि कऽ रहल छथि। देखियौ, हर समाज में किछु असामाजिक तत्व होइ छै, लेकिन एक शब्द में अहाँके बता देलहुँ कि हमर मिथिला स्टूडेंट यूनियन जे छै से गंगा के उत्तरी भाग के हरेक जिला में छै और हरेक व्यक्ति एकर समर्थन दऽ रहलै हँ। और अहाँके बुझल हैत, एक बेर एहिसँ पहिलेहो कहने रही कि मिथिला में सबसँ पैघ अगर केओ मिथिला के आवाज उठेनहार छै तऽ ओ मिथिला स्टूडेंट यूनियन छै। अगर ओ उठबै छै तऽ ऑटोमेटिक छै कि अहाँ बुझि जइयौ मिथिला उठा रहलै हँ। बिल्कुल बिल्कुल। आबै एक छी बात पुनः शिवम जी हम अहाँके अहाँ कहऽ लगमे। चाहब, शिवम जी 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 एक कहियौ। बात कहऽ चाहब, हमरा अहाँके मैथिली में एगो लोकोक्ति छै कि कापर करब सिंगार पिया मोर आन्हर रे। हमरा कहै के बिल्कुल बिल्कुल। तात्पर्य जे मिथिला में सब नेता छै, मिथिला के वोट लऽ के जीत के चलि जाइ छै विधानसभा या लोकसभा, लेकिन आवाज बिल्कुल उठेनहार केओ छै? ककर भरोसे नहि युवा केओ सुतल रहतै? तऽ जकर पिया आना रहतै तकर श्रृंगार बनि कऽ हमिये सब ने हेबै। ताहिके लिए जी आवाज के बिल्कुल। बुलंद करै लए मिथिला से दिल्ली तक एलियै। आ हम वादा के साथ कहै छी ई अहाँके जे छै से आंदोलन असफल नहि हेतै, सफल भऽ के रहतै। चलू फेर पुनः आबै छी अहाँ लगमे। एहिठमा हमरा सबके बीच में सुमित मौभेटिया जी छथि, हिनको संगे बातचीत करै छी। सुमित जी, एखन जे छै से दिल्ली में जे अहाँ सब पहुंचल छियै, दिल्ली के कोन क्षेत्र में एखन अहाँ छियै? एक बेर फेर से बतेबै, लास्ट का क्वेश्चन कनी आवाज कम आयल। जी। एखन अहाँ दिल्ली में कोन क्षेत्र से छियै, कोन क्षेत्र में छियै एखन? देखियौ, हमर सबके दिल्ली में सांगठनिक कार्यालय एखन द्वारका मोड़ के पास है। हमसब द्वारका मोड़ के पास छियै और एखन आइ मिथिला से जे सेनानी के जत्था जे पहुँचलै है, हुनका सबके नजफगढ़ में रहे के प्रबंध कयल गेलै और काल्हि खुना सुबह में जे सेनानी सब चलथिन हुनको सबके व्यवस्था दिल्ली के विभिन्न विभिन्न इलाका में जे छै से करे के व्यवस्था भेलै है। की अहाँ सबके मानि लिअ आइ जे अहाँ सब पहुँचलियै या और दिल्ली स्टेशन से तकर बाद जे छै से लगभग गली गली के हमरा के सबके बीच तस्वीर आयल हन, जाहिमे मिथिला स्टूडेंट यूनियन के जे छै से पियरका टी शर्ट और पियरका गमछा माय भेल छै दिल्ली, ताहि पर मे की दिल्ली दिल्ली के व्यक्ति सबके की एहि पर मे जे छै से विचार भऽ रहल छनि? देखियौ, अहाँके सबसँ पहिलुक बात एकटा बता दै छी जे हमर सबके जे आंदोलन भऽ रहल यऽ, ई आंदोलनक पर्पस की छल। आइ 1912 ईस्वी में हमरा फेक आइडेंटिटी भेट गेल बिहार नाम के, लेकिन एकटा देश के पहिले जेना जेपी भाई कहने छलथि जे मिथिला एकटा स्वतंत्र देश रहे। अगर हम अहाँ इतिहास पढ़बै तऽ राम के नाम पर केंद्र सरकार राजनीति करै छै, ओते फेर सीता माँ के उपेक्षा करै छै, तऽ ई चीज सभक सामने में छै। और बिहार के द्वितीय राजभाषा के दर्जा एखन तक मैथिली के नहि भेटलै। 8 करोड़ हमसब मैथिल छियै पूरा बिहार में, 3 करोड़ भोजपुरी छै, 2 करोड़ मगही छै। ओहि के बावजूद एखन तक हमरा सबके द्वितीय राजभाषा के दर्जा हमरा सबके नहि भेटलै। ओहि के बाद एखन तक आजादी के 75वीं सालगिरह हमसब मना रहल छियै, लेकिन लेकिन ओहि के बावजूद एखन तक प्राइमरी एजुकेशन में हमरा मैथिली के शामिल नहि कयल गेलै। आइ भारत के प्रधानमंत्री दिल्ली के लाल किला से अपन भाषण दै छै, लेकिन ओते हमर मिथिला के दरभंगा के राज किला है, ओकरा अगर संवर्धन करते तऽ आइ मिथिला के मुख्यमंत्री तो ओहि जगह पर आबि के भाषण देथिन, ओहि जगह पर सतत आइ झंडा लहरेतै, तिरंगा लहरेतै। आइ एकोटा धार्मिक स्थल देख लिया अहाँ, एकटा के संवर्धन अगर केने होय बिहार सरकार, मिथिला क्षेत्र के जतेक भी चीनी मिल बंद पड़ल रहे, आइ नीतीश और लालू 30 साल के सरकार रहले है, 35 साल के सरकार रहले है, ओहि 30-35 साल के दरमियान में अहाँ देखियौ तऽ तमाम उद्योग धंधा के बंद कर देलकै। आइ भारत के पहिल प्रधानमंत्री के दरभंगा के महाराज एरोप्लेन गिफ्ट केने छलखिन, लेकिन आइ हमरा सबके एयरपोर्ट के लेल लड़ऽ पड़ैया, आइ एयरपोर्ट के जमीन पूरा अधिग्रहण नहि भेलै, ओहिके लेल हमरा सबके लड़ऽ पड़ैया। आइ केंद्र सरकार के द्वारा 6टा एम्स के घोषणा भेलै और दरभंगा एम्स के एखन तक पूरा मिट्टीकरण नहि भेलैया, एहि चीज के लेल हमरा सबके लड़ऽ पड़ैया और बाकी 5 जगह बनि के तैयार भऽ गेलै। बिहार के अंदर में नालंदा में, राजगीर में शीशा वाला पुल बनि जाइ छै, आ हमरा सहरसा में एखनो जाके अहाँ देख लियौ, कोसी क्षेत्र में जाके देख लियौ जे चचरी वाला पुल छै। हमर सबके की गलत मांग छै? हम सब एकमात्र अपन क्षेत्र और अपन भाषा, अपन सभ्यता, अपन संस्कृति के रक्षा करऽ के लेल हम सब मिथिला राज्य के आवाज बुलंद कर रहल छियै। और जा धरि आइ हम सब दिल्ली में सांकेतिक धरना दऽ रहल छियै, हमरा संगे 2 गोटे पत्रकार जुड़ल छी, विनय शिवम जी आ सुनील जी। एतऽ एहि बेर सांकेतिक दिल्ली भऽ रहल छै, ई बात के बुझि लियौ। और एहिसँ पूरा केंद्र और पूरा राज्य जोड़ि चुकल छै, मात्र एतबे सँ पूरा केंद्र और राज्य जोड़ि चुकल छियै। और दिल्ली में आंदोलन के फ्लॉप करबै के लेल बड़का बड़का नेता सब एसी के चैम्बर में बैस गेल छै, लेकिन ओहि सबसे एमएसयू वाला आइ तक नहि घबरेलै, नहि आगुओ घबरेतै। और आबऽ वाला समय में गांधी सेतु के जाम कऽ के मिथिला राज्य अलग करवायल जेतै, ई बात के बुझि लियौ। ई लड़ाई छोट छीन नहि छै, ई लड़ाई जामे तक मिथिला राज्य के अगर अलग नहि करै छै ताबे तक हेतै। अगर आहुति दिअ पड़तै तऽ आहुति दै के लेल सैकड़ों नौजवान तैयार छै, लेकिन मिथिला राज्य चाही। जो भीख नहि मांगि रहल छै, हमर सबके अधिकार छै मिथिला राज्य, हमसब मिथिला राज्य मांगि रहल छियै, आ दिअ पड़तै। बहुत बहुत धन्यवाद। किछु नेटवर्क के समस्या के कारण से साइड भऽ गेल छल यऽ। जी एखन अहाँ कहै छलियै यऽ सुमित जी जे मानि लिअ नालंदा के तरफ बहुत विकास भेलैया, लेकिन अपना दरभंगा के तरफ बिल्कुल विकास नहि भऽ रहल छै, सरकार दुर्नीति कऽ रहल छै। सही बात छै, ई देखल गेल हन। और खास कऽ अहाँ जे कहलियै सहरसा के तरफ, हम एखन वर्तमान मे जे छै से मधेपुरा जिला मे छी और एहि इम्हरका जे क्षेत्र के मानि लिअ हाल जे देखलियै या तऽ बिल्कुल ई चीज देखे के लेल भेट रहल यऽ जे विकास एहिठमा किछु नहि भेल छै। ने एकोटा सड़क बनि रहल छै, ने एहिठमा कोनो मानि लिअ पुल पुलिया के देख रहल छियै, कोनो एहिठमा तेहन प्रकार के साधन नहि देख रहल छी। सरकार एहिमे एहि जगह पर मे कऽ रहल छै। लेकिन हम एहिठमा एकटा चीज अहाँ सबसँ पूछऽ चाहब जे अगर मिथिला राज्य बनि रहल छै, मिथिला राज्य बनला के बाद की ई उम्मीद यऽ जे मानि लिअ जे विकास एखन नहि भऽ रहल छै ताहि पर मे आगू कार्रवाई हेतै, ताहि पर मे आगू जे छै से मिथिला राज्य बनला के बाद ताहि पर विकास के चर्चा हेतै, विकास हेतै? एकटा बात अहाँके हम बतबै छी शिवम जी, कि पूरे बिहार मे जते मिथिला क्षेत्र सँ राजस्व बिहार सरकार के जाइ छै, मगध आ भोजपुर में ओते औकाइत नहि छै जे एखन जते विकास कऽ लेने यऽ हमरा अहाँके पाइ के ओते अगर बिहार सरकार सौतेला व्यवहार अगर नहि केने रहितै तऽ आइ नालंदा, राजगीर, बोधगया के विकास नहि भेल रहितै। हमरा अहाँके उपेक्षा कऽ कऽ हमर अहाँके टैक्स के पाइ लऽ कऽ मगध के विकास केलकै यऽ। और सुमित जी, एहिठमा एकटा चीज ने अगर ओतबे हमरा लगा दैया अगर अपन कार्यकाल मे, तऽ आइ हम अहाँ समृद्ध रहितियै। आइ एकटा सुमित चीनी जी, एकटा राजनीतिक पार्टी, एकटा राजनीतिक पार्टी बिहार मे चुनाव प्रचार करे मे जते खर्चा कऽ लै छै, अगर ओतबे पाइ चौपर से नहि उड़ते, वो पाइ अगर दऽ देते तऽ एकटा चीनी मिल, एकटा सूत मिल खुलि जेतै। आइ दरभंगा मे पेपर मिल हमर हमर सबके बंद पड़ल है। आइ व्यायाम या फिजिकल कॉलेज जे छै से लगमा मे बंद पड़ल छै यौ। आइ लगमा रसियारी के बीच में जाके देख लियौ अहाँ जे फिजिकल कॉलेज बंद पड़ल है। आइ एयरपोर्ट के लेल लड़ऽ पड़ैया, एम्स के लेल लड़ऽ पड़ैया, एयरपोर्ट के लेल लड़ऽ पड़ैया, आईआईएम के लेल लड़ऽ पड़ैया, आईआईटी के लेल लड़ऽ पड़ैया, तारामंडल के लेल लड़ऽ पड़ैया, दरभंगा संग्रहालय के डेवलप करत हमरा ओहि के लेल लड़ऽ पड़ैया जे ओकरो सामान पटना भेजल जा रहल है। यौ हमरा अहाँके तऽ हरेक स्तर पर कमजोर कऽ चुकल है, हरेक स्तर पर हमरा अहाँके नाश कऽ रहल है मगधिया सरकार। लेकिन ई बात सही छै। प्रश्न एकटा आबि रहल छै ई जे मानि लिअ जे एखन चूँकि बिहार के फंडिंग कम नहि एलैया, बिहार मे फंड कम नहि एलैया, ओकर विकास सिर्फ ओहि तरफ भेलैया, तऽ जखन मिथिला राज्य बनि जेतै तकर बाद जे फंड एतै, तकर बाद जे मानि लिअ रोजगार के क्षेत्र मे चूँकि कोनो भी राज्य पहिले अहाँ जबै आ जहन दरभंगा महाराज के तऽ शासन काल रहै, मिथिला क्षेत्र मे 19टा चीनी मिल रहै, एकटा ककरो घर से आदमी पलायन नहि करैत रहे बाहर। अहाँ अपना गाँव के सबसँ बुजुर्ग आदमी से अगर अहाँ पूछबै तऽ अहाँके ओ बतेता, ओ सब पलायन नहि करै छलखिन, यो सरकारी नौकरी के रिजाइन दऽ दै छलखिन। हमरा गाम मे एहन एहन एखनो गाँव के आदमी सब छथिन जे सरकारी नौकरी, रेलवे सबमे नौकरी रिजाइन मारि दै छलखिन जे बाहर नहि जायब कमाइ लेल, ओ सब एखन तक घर पर छथिन, अपन खुट्टा पर छथिन। लेकिन ओतहि अहाँ फेर दोसर जगह देखियौ जे फेर हरेक घर से आदमी पलायन के शिकार छै आइ के समय मे। बिहार मे गंगा के ओहि पार 80% बजट खर्च होइ छै आ गंगा के एहि पार हमरा अहाँके मात्र 20% भेटै छै, ओहियो मे सबटा तऽ मगधिया ठिकेदार सब तऽ 10% ओहिना खा जाइ छै, हमरा अहाँके भेटै की है? हमरा कहै के मतलब ई छै जे जखन मिथिला राज्य बनि कऽ सामने एतै, मिथिला राज्य बनतै, तकर बाद जे मानि लिअ सबसँ बड़का मुद्दा रहै छै कोनो भी राज्य के बेरोजगारी। और जते कि अहाँ एखन कहलियै ने चीनी मिल, जूट मिल, पेपर मिल सब जे बंद छै, तकरा जे छै से चालू करबाक की केना प्रयास? चूँकि बहुत आदमी के कहनाम छै जे मिथिला स्टूडेंट यूनियन अपन नाम आगू बढ़बै के लेल जे छै से ई आंदोलन में कूदला ये, ताहि पर में अहाँ सबके की विचार है? 6 साल से एतबे आरोप लगबैत रहि गेलै, बुझि गेलियै? 3टा जिला परिषद दरभंगा मे एखनो बनि गेलै अपन कैडर। आ ओ दिन दूर नहि छै जे बिहार विधानसभा के अंदर मे सबसे बेसी मिथिलावादी विधायक रहते आबे वाला समय मे। आरोप लगबे वाला 6 साल से लगबैत रहि गेलै, लेकिन मिथिला के लड़ाई लड़े वाला मिथिला स्टूडेंट यूनियन के जाबाज सेनानी हमेशा आगू कदम में रहलै है, कहियो पैर पाछा करे वाला नहीं छै। आरोप लगबे वाला सब तो ना, यो जे करते ओकरे पर ना आरोप लगेतै, जे घर में बैस कर ढेका आ पाग पहिर के बैसल रहते तिनका से अथी होय वाला छै, जे करते तकरे पर आरोप लगै छै। बिल्कुल, फेर पुनः आबै छी अहाँ लग में। अमन सक्सेना जी हमरा सबके बीच में छथि। अमन जी स्वागत है अहाँके। अहाँ कोन क्षेत्र से एखन छी दिल्ली में? जी अहाँके आवाज क्लियर नहि आबि रहल छै, अहाँ तनका क्लियर कऽ दियौ। की कहलहुँ अहाँ? कहलहुँ जे अहाँ एखन दिल्ली में कोन क्षेत्र से छियै? देखियौ अखन हमसब नजफगढ़ में आयल छी। आइए हमसब दिल्ली पहुँचलियै दरभंगा से। काल्हि हमसब स्वतंत्रता सेनानी से लगभग 150-250 के संख्या में हमसब एतऽ एलियै। नजफगढ़ में हमसब छी एखन। और हमर और साथी छै जे मधुबनी से आयल छलखिन, हमरा सबके साथे आयल छलखिन, हुनका सबके फरीदाबाद में शिफ्ट करल गेल छै। एनाहिते काल्हिो बहुत सेनानी आबि रहल छै अलग अलग जगह से, तो परसुओ आबि रहल छथिन। तो लगातार सांगठनिक रूप से हमरा लगे छै कि मिथिला से ई बार 500 से 600 के संख्या एतऽ दिल्ली सेनानी आबि रहल छै और हुनका सबके लऽ कऽ एतऽ अलग अलग जगह पर प्रबंध जा रहल छै। मतलब संख्या अनुसार जिनका जतऽ संख्या छै, जतऽ कैपेसिटी छै जे जगह के, ओतऽ शिफ्ट करल जाइ छै। आइ दरभंगा के टीम के नजफगढ़ में शिफ्ट करल गेल छै, मधुबनी के टीम के अहाँके फरीदाबाद में शिफ्ट करल गेल छै। एनाहिते कल सेनानी आ रहल छै, उनका दूसरा जगह शिफ्ट करल जाथिन। सब गोटा मिलकऽ हमसब 21 अगस्त के जंतर मंतर से एकटा विशाल रैली के हजारों की संख्या में हमसब अगला 3 दिन लगातार जतऽ मैथिल लोग रहे छै दिल्ली में, दिल्ली के आसपास में हमसब कैंपेन करे ला जा रहल छी। और लगातार पिछला 1 महीना से कोऑर्डिनेशन चल रहल छै। और एकर एकटा हम अहाँके बात बताबे ला चाहब कि जे सेनानी एतऽ मिथिला स्टूडेंट यूनियन के दरभंगा मिथिला से दिल्ली आबि रहल छै, ओ कोई आम कार्यकर्ता नहीं छै, ओ एकटा पदाधिकारी पहुंच रहल छै। हमर सबके एकटा लक्ष्य छल कि हमसब हरेक गांव से एकटा पदाधिकारी के नियुक्त कऽ के एतऽ लाबू, आंदोलन देखाबी कि आंदोलन केहन होइ छै। लगभग 250 गांव के चुनलियै हमसब और 500 संख्या में सेनानी के हमसब एकजुट केलियै। हमर सबके लक्ष्य छै कि एक गांव से 20टा लोग नहीं आवे, एक गांव से 2टा लोग आवे, उ लोग 2टा जाके अपन गांव में प्रचार प्रसार करी, ताकि आवे वाला समय में एकटा जे महत्वपूर्ण लड़ाई हेबा के छै दिल्ली में। कियाकि आइ का जे काल्हि का आंदोलन भऽ रहल छै, ई एकटा सांकेतिक आंदोलन छै। कियाकि मिथिला में अहाँ एकटा बात कहै लए चाहब अहाँके, 1300 संगठन छै मिथिला मैथिली के नाम पर रजिस्टर्ड, ठीक छै। आबे वाला दिन में लगातार अहाँ सुनैत हैब कि दिल्ली में 5 आदमी से 10 आदमी से लोक आंदोलन करै छै, पटना में करै छै, दिल्ली में करै छै, ओकर इम्पैक्ट नहि पड़ पाबै छै। एतऽ एकटा आंदोलन के पैघ चीज होइ छै, चीज होइ छै, ओ होइ छै आदमी के संख्या बल। अहाँके संख्या बल की छै? तऽ हम ई आंदोलन में हजारों की संख्या में लगभग हमरा लगे छै कि 5000 की संख्या किछु समस्या के कारण जे छै से अवनीश जी ओ सॉरी हुनकर कटि गेलनि यऽ। हम पुनः चाहब जे एक बेर जयप्रकाश जी लगमे पहुँची। जयप्रकाश जी, एहिमे सिर्फ और सिर्फ मिथिला स्टूडेंट यूनियने के कार्यकर्ता सब एहिमे पहुँचल छथि या फिर जतेक भी आन आन जगह पर मे रहनिहार सब व्यक्ति सबके सेहो समर्थन अहाँ सबके भेट रहल है? पूरा दिल्ली में रहनिहार जते भी मैथिल छथिन और जते भी मिथिला मैथिली के संस्था छथिन, हुनकर सबके समर्थन भेट रहल। माफी चाहब कि हमर चाहे छलियै अहाँ सबके कि एकटा आंदोलन भऽ रहल छै जाहिमे हमसब प्रयास कऽ रहल छी, एकटा मुख्य कार्यकर्ता के हमसब दिल्ली ला रहल छी। उनका देखा रहल छी कि आंदोलन की होइ छै। ई आंदोलन से सबक सीख कऽ ई सब गाँव जेथिन, गाँव में लोग के जगेथिन। अगर आबे वाला समय में केंद्र सरकार और बिहार सरकार हमर सबके ई मांग के नहीं मांगे छै तऽ आबे वाला समय में आइ तऽ हम तऽ हजारों के संख्या में आयल छी, 2टा बोगी बुक करके आबि रहल छी, लेकिन आबे वाला समय में हम दावा के साथ कहै छी और ई मंच के एकटा विश्वास कऽ कऽ देखियौ कि आबे वाला समय में हम सब एकटा ट्रेन में नहीं बल्कि 10टा ट्रेन भर भर कऽ दिल्ली के लेल कुंज करब आ लाखों के संख्या में दिल्ली के सड़क पर उतर कर दिल्ली के सत्ता के, दिल्ली के सड़क के, दिल्ली के सरकार के हिलावे के काज करबै। कियाकि हमरा सबके पास ओ कैपेसिटी छै। हमर 20 लाख आबादी जे प्रधानमंत्री के घर के 10 मिनट के दूरी पर रहे छै, बस हमरा सबके उनका जगबे के जरूरी छै। अगर एक बार जगा दै छी उनका सबके तऽ हम दावा के साथ कहै छी कि हमरा मिथिला से आबे के जरूरत नहीं छै। अगर हम सब दिल्ली में कोऑर्डिनेशन करब तऽ दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, बेगूसराय, सहरसा, मधेपुरा, खगड़िया जतेक भी अहाँके मिथिला क्षेत्र के लोक छै ओ निश्चित रूप से जब दिल्ली में रहे छथिन उ आकर अपन आंदोलन के सफल करथिन। और हमरा विश्वास है कि आबे वाला समय में मिथिला स्टूडेंट यूनियन अपन मांग के जरूर पूरा करती। आ जेना है चाहे लाठी लगे, जेल जाए पड़े या जान देवे पड़े, हम सब तैयार छी और मिथिला का मिथिला राज लऽ के रहबै। आंदोलन के साथ 21 अगस्त का हम सब दिल्ली जा रहल छी। अहाँ सबका सहयोग के जरूरी छै, तमाम पत्रकार बंधु से सहयोग के जरूरी छै कि अहाँ सब हमर सबके साथ दियौ। मैथिल के तमाम मैथिल के लोक से आग्रह यऽ कि हमर सबके आंदोलन में सहयोग करियौ, आर्थिक रूप से जेना हो सके अहाँ मदद करियौ। अगर अहाँके मिथिला राज भेटै छै तऽ IIT, AIIMS जैसन संस्थान ऑटोमेटिक अहाँके क्षेत्र में आबि जायत। अहाँके लड़बाके जरूरी नहि छै। तऽ अहाँके कहै छी कि अहाँ सब अबियौ। हमर भाषा अलग छै, हमर संस्कृति अलग छै, हमर सभ्यता अलग छै, हमर पर्व त्यौहार अलग छै, तो हम किया नहीं बिहार से अलग होके अपन एकटा अलग स्टेट के मांग करब। बिल्कुल बिल्कुल। सुमित मौबतिया जी, अपने किछु कहै छलियै जे दिल्ली के समस्त जनता के समर्थन भेट रहल छै आगू। देखियौ, जेना दिल्ली के पूर्व सांसद पश्चिमी दिल्ली के महाबल मिश्रा जी छथिन, हुनका से भेंट केने रहियनि तो हुनको सकारात्मक समर्थन हमरा सबके भेटलै और हुनकर आंदोलन में उपस्थिति के आश्वासन सेहो भेटल। ताहिसँ लागि रहल है जे नहि, जे मिथिला मैथिली के हित के बारे में सोचै छथिन और अपन पूर्वजे से जे दिल्ली में छथिन हुनको सबके समर्थन एकटा स्नेह जुड़ल छै। आइ दिल्ली के माटि पानि पर हम आइ पिछला 15 दिन से दिल्ली में छी और एतऽ भेंट कऽ रहल छियनि हरेक वर्गक लोक सँ, हरेक स्तर के लोक सँ। इएह देखऽ के भेटल है जे जिनका सबके एतऽ रहै छथिन हुनकर पूर्वजे एहि जगह पर घर बना लेने छथिन, लेकिन हुनको सबके स्नेह जे छै से कहीं ने कहीं मिथिला मैथिली के प्रति जुड़ल छै और कहीं ने कहीं सबके नजर मिथिला मैथिली के उत्थान पर टिकल छै। तऽ समर्थन हरेक संस्था के तरफ से, जेना आम आदमी पार्टी के विधायक ऋतुराज झा जे किरारी से विधायक छथिन हुनको जे छै से समर्थन भेटल। हुनका एकटा 75वां अमृत महोत्सव के एकटा कार्यक्रम करै छलथि हिंदी भोजपुरी सॉरी मैथिली भोजपुरी साहित्य अकादमी के, तऽ ओहि जगह पर गेल रही तऽ ओतऽ ओ मिथिला राज्य जिंदाबाद और हम पूरा समर्थन में छी और हम अपन उपस्थिति दर्ज करब। तऽ हुनको जे छै से मने एहन तरहक बहुत सारा विनय मिश्रा विधायक छथि एहि जगह पर, मैथिल विधायक छथि, हुनको समर्थन भेट रहल छै, संजीव झा छथि, बहुत सारा समर्थन हरेक संस्था के तरफ से, विजय चंद्र झा जी छथि, अरुण पजियार जी छथि, भाजपा जिला नजफगढ़ अध्यक्ष भाजपा पूर्वांचल मोर्चा के भवेश झा ओहो पूरा समर्थन में छथि। तऽ कहैके मतलब सब दल सँ सब वर्ग सँ मिथिला राज्य के उत्थान लेल सब तरफा समर्थन भेट रहल है। बिल्कुल बिल्कुल सही बात कहलियै। कोनो पार्टी और कोनो संस्था एहिमे मायने नहि राखै छै, मायने ई राखै छै जे मुद्दा उठायल कोन चीज के लेल गेल छै और राजनीति एहि चीज पर हेबाक चाही। राजनीति एहि चीज पर हेबाक चाही, जँ विकास के बात होइ तऽ चाहे कोनो भी पार्टी हो एक भऽ कऽ लड़ाइ लड़बाक चाही। ई बात अहाँ बहुत नीक कहलियै ये। आ एकटा अंत में हम एकटा चीज और प्रश्न अहाँ सबके बीच में राखऽ चाहब जे जतेक भी मानि लिअ दिल्ली में रहनिहार व्यक्ति सब छथि या फिर आन आन राज्य सब सेहो और दिल्ली में जेनाकि किछु जतेक मैथिल कलकत्ता में रहै छथि, बेंगलोर में रहै छथि, चेन्नई में रहै छथि, अहू सब जगह सब अहाँ सबके बीच में व्यक्ति पहुँच रहल छथि, हुनका सबके जे असुविधा भऽ रहल छनि, चूँकि 2-4 जगह से हमरो सबके फोन आयल यऽ, फोन के माध्यम से जानकारी भेटल यऽ जे ओहिठमा दिल्ली मे एखन रहबाक सबसँ बड़का समस्या उत्पन्न भऽ रहल छै, चूँकि ततेक व्यक्ति आइए बढ़ि गेल छै, काल्हि परसू एखन बाकी छै दिल्ली मे। एहिके लेल ओहिठमा की केना, मानि लिअ अहाँ सबके तरफ सँ मिथिला स्टूडेंट के यूनियन के तरफ सँ ओहिठमा की केना एखन कयल गेल छै? देखियौ दादी, हम कहै ला चाहब कि देखियौ ई आंदोलन हमर सबके संघर्ष के गाथा छै और हमर सबके संघर्ष करबाक छै। हम सब जे जखन आंदोलन में ट्रेन में आबि रहल छली तऽ दूटा बोगी बुक केली है, हमसब पूरा रास्ता सुतली नहीं है ओतऽ, कियाकि एकटा जगह नहीं छल कि हमसब कतौ सुत सकै छलियै। और एकटा सपना दऽ कऽ हमरा सबके आबऽ पड़त कि अगर व्यवस्था नहीं भेटै छै, हमसब रास्ता में ट्रेन में भिक्षो मांगो के काज केलियै, ट्रेन में भिक्षो मांगो के काज केलियै कि अगर पैसा के हमरा सबके जरूरत भऽ रहल छै तऽ हमरा सबके एकटा हमरा सबके त्याग के भावना अपनाबऽ पड़त। एतऽ व्यवस्था छै, एहन नहि छै कि व्यवस्था नहि छै, हर चीज के व्यवस्था छै, रूम छै, लोक रह रहल छथिन, खाय के व्यवस्था छै, हर चीज के व्यवस्था छियै, लेकिन तनको अगर हम चाहे छी कि अगर उनका केओ प्रकार से कष्ट होइ छै तऽ ओ सब ई सब कष्ट के एडजस्ट करियौ, कियाकि संघर्ष क्रांति अग्निपथ पर होइ छै और एना एना क्रांति फूल के सज्जा पे नहीं होइ छै, क्रांति अग्निपथ पर होइ छै। तऽ हमरा अहाँके त्याग करऽ पड़त, समर्पण देबऽ पड़त, तखने जाके हमसब सपना देख सकै छी कि नहि मिथिला राज्य बन सकै छै। अन्यथा अगर हमसब पार्टी मौज मस्ती के रूप में एली रहे तऽ कि हम जाइ छी दिल्ली, ओतऽ रहै के व्यवस्था भेटै छै, ओतऽ खाय के व्यवस्था नीक भेटै छै कि नहि भेटै छै, अगर ई मनसा के साथ आबै छी तनि आगे वाला दौर में हमसब सफल नहीं हो पाएब। एकटा मनसा लबऽ पड़त कि नहि खाय पिए ला भेटे या नहीं भेटे, लाठी भेटे, जेल भेटे, लेकिन हमरा लड़बा के छै, हमरा मिथिला राज्य लेबा के छै, तखने जाके ई सफल भऽ। बहुत बहुत धन्यवाद। आइ अहाँ सब गोटा जे छै से जुड़लहुँ यऽ एहिके लेल, और एकटा अहूँ सब गोटे से निवेदन चाहब जे एहि वीडियो के शेयर सेहो कऽ देबै, ताकि जतेक भी और कार्यकर्ता सब पहुँच रहल छथि और हुनका सबके एहि चीज के जानकारी सेहो भेट जानि। और संग संग प्रयास करब जे 21 तारीख के ओहि आंदोलन के बीच से जे छै से पुनः हम एहि प्रकार से लाइव रहब अपने सबके बीच में, तऽ अहूँ सब सब गोटे जुड़बाक प्रयास सेहो करब। एहि के संग जय मिथिला, जय मैथिली। जय मिथिला, जय। जय।